सीधा यमराज के पास जेतै। ओकर कोनो चारा नहीं छै। गोर लगै छै। कि लेनाइ बंद कर, कोनो चारा नहीं छौ तोहर। जिंदा तो रहो नहीं दो। नहीं नहीं नहीं, आइ ओकरा सीधा खत्म न कर देबै, जिंदा नहीं रह देबै आइ। हमरा छोड़ दिया, अब गोर लगे छै, हमरा छोड़ दिया। छोड़ दियो तोरा, तोरा तो जिंदगी में नहीं, हमर बेटा पाँच जाई ताई गे की करियाई मौगी के। मैं तू किया ओकरा बचा लेली? नहीं बचेती तो बताओ की होई तोरा हैं? अगर ई मर जाए तोरा तो सारी जिंदगी जेल में चक्की पीसत रही तेरा चक्की। कोई बात नहीं, भर जिंदगी जेल के ताकत चक्की पिसवे, लेकिन इस साली के जिंदा नहीं छोड़बे, जिंदा नहीं छोड़बे। मारबो, लेकिन एकरा तरपा तरपा के मारबो। इहो तरपैबो, इहो तरपैबो कि सारी जिंदगी याद रखतै। तोरा पता छौ, हमर जतेक साथी संगति छलै सबके बियाह भेलै, मोटरसाइकिल देलकै, सोना चांदी देलकै, लेकिन ई साली गरीबहा के बेटी के हमरा कोई खानदान कुछ नहीं देलक, कोनो दहेज नहीं देलक, कोई रुपया नहीं देलक, हैं? आ गाड़ी तो बहुत दूर के बात। तें दुआरे माय ओकरा जिंदा नहीं छोड़बै। शांत रह, मोटरसाइकिलो मिलतै आ दानो दहेज मिलतै, सब कुछ मिलता है, लेकिन तरीका से। अगर थोड़ा सा भी मिस्टेक करबी ना, जुग जमाना खराब छै, फंस जइबे। तै दुआरे दिमाग से काज ले। एकरा मारबै, लेकिन तरपा तरपा के मारबै। एकरा मारला के बाद दोसर बियाह क के आ तब उ लड़की वाला से दान दहेज भर भर के लेबै। गे my, आइ हमरा पता चललो कि तोरो बुद्धि छौ, वह बुद्धि से तू नगर भऽ गेल छै। चल। बेटी घर के लक्ष्मी छै, बेटी ही दुर्गा काली, अब बेटी बिना संसार अधूरा, अब बेटी बिना अधूरा होली दिवाली। लोग कहै छै बेटा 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 बेटा, बेटी में की अंतर होइ छै, आँय? अरे ओकरा घर में जाके पुछियो जकरा घर में बेटी नहीं छै, आँय, की अखरैत रहै, आँय, की अखरैत रहै। लेकिन हमरो एगो बेटी छै, ओकरो बियाह शादी कऽ देलियै आ ओ अपन बेचारी सासुर में बसैया, आँय। उएह दुआरे हम जा रहल छी, बहुत दिन भऽ गेल बेटी से भेंट केला, ताहि दुआरे जाइ छी, भेंट घाट कऽ आबै छी बेटी से। बेटियो की सोचतै से बाबू बियाह शादी कऽ देलक आ एको बेर दिगासो करे नहि आबैया, भेंटो घाट करे नहि आबैया। ताहि दुआरे हमर कनिया देलकै, कहलकै कि जाओ बेटी से कनि भेंट कऽ अबै, आ साड़ी देलकै हमर कनिया, चूड़ी देलकै, कहलकै जाओ बेटीके दऽ देबै। की कहत, बिसरि गेल बाबू। ताहि दुआरे जा रहल छी। आब जेबै तब ने। टेम्पू गाड़ी के भर से रहै छी, ताहि दुआरे लेट भऽ जाइया। की करी हम? बेटी फोफी, केदार फोफी कहाँ छै? एतऽ आबि के बैसल दाइ। ये दाइ, के उदास किया छै तू? बाबू, उदास भऽ कऽ एकांत में बैसल छै। गोर लगै छै तू। हाँ दाइ, हम। बाबू, तू एला? की भेला बेटी, किया उदास छ? उदास कहाँ? हम कहाँ उदास छियै? नहि उदास छियै हम। कहाँ छियै उदास? हम तऽ बड़ खुश छी। देख बेटी, दुनिया में बाल बच्चा सबसे सब बात छुपा सके है, लेकिन माय बाप से नहीं कहियो छुपा सके है। हमरा सब पता है कि तोरा तऽ दिक्कत होते, तऽ दुख होते तऽ, लेकिन की करबाक बेटी, सासुर सासुर होइ छै। सासुर में जे नैहर वाला परतर खोजबाक से नहीं भऽ सकै है बेटी। नहीं बाबू, हमरा ने कोनो तरह के कोनो दुख नहीं है, न केकरो से कोई दिक्कत यऽ। हम तऽ बड़ खुश छी, बड़ खुश छी हम। कोनो बात नहीं छै, कोनो बात नहीं। देखै छ हम कते नीक छी एतऽ, कते नीक छी। हमरा कहियो कोनो दिक्कतो नहि होइए। हमर साउस माय बड़ नीक छथिन और हमर घरवला तऽ हमरा बड मानै छथिन। जखनी जे कहै छियै तखनी ते सामान लाबि कऽ दै छै। हाँ दाई, अगर सास ससुर या घर वाला कुछ कहबो करता तो ओकर बात के बुरा नहीं मानियो। जनैते तोरा नैहरा में अपन बाप में छला ना, तनैते सासुरो में सास में जे लगता बापे माय के दाखिल रहत, बुझला? हाँ बाबू, हम ई बात बुझै छी। हमरा सब सिखेने छै, हर एक बात बतेने छै कि सासुर में केना रह के छै, नहीं रह के छै, की करे के छै, नहीं करे के छै। हर एक बात हमरा माय सिखेने छै। जहिया जे हम नैहर से डोली में चढ़ के सासुर आबि गेलियै ना, तहिया हम हर बात सीख गेलियै। सही हर बात कहे नहीं आए। नैहर से बेटी की डोली उठे है और ससुर से अर्थी। नैहर से तो हमर डोली उठ गेले, लेकिन ससुर से अर्थी के तैयारी भऽ रहल छै। फेर पगली, तू केहन बात बाजै छै? आँय? मारबो तोरा हम, टोपी पैसा देबो। बियाह भऽ गेलो तऽ की भऽ गेलै? आँय? एहन बात कखनो बाजबो नहि कर दाय। अगर हम तोरा जित अगर हमरा जिता जिंदगी तोरा कुछ भऽ जेतौ तऽ हम कतौ भऽ के नहि रहब, किया तऽ तू हमर लाडली बेटी छ। आइ तरी कोनो तरह के दिक्कत देलिया? आइ एहि आंसू जे देखै छिया, आइ धरि तोरा आँखि में आंसू नहि आबै देलिया। लेकिन की करबाक बेटी, कते दिन हम तोरा अपना देरी पर रखतिया? कते दिन? एक ने एक दिन तो हर बेटी के अपन नैहरा छोड़ के सासुर जाइए पड़े छै। तै बात के तू कोनो चीज के चिंता नहीं करिया, तू नहीं करिया कोनो चीज के चिंता। जते दुख सुख काट के रहबाक ना, ओते लोग हमरा प्रशंसा करत। हम अपन बाबूजी के नाम कहियो नहीं बुझेबे। हमर बाबूजी के नाम सब दिन अहिना चलते। भले हमर सासुर हो या नैहर हो, हमर बाबू के नाम पर कहियो कोई आँच नहीं एते। हम हमेशा अपन बाबू के इज्जत के ख्याल करबै। केहन पागल छी हम, केहन पागल छी! बाते बात में बिसरि गेलै। हमर बाबू के अलाते देर भऽ गेलै, अखन तक चाय पहनला नहीं पूछलिए हम। देखा। बाबू, तू बैठा, तू बैठा, हम चाय बना के लेने आबै छियै। देखक दाइ। हम चाय तऽ नहि पियै छियै, ओनाहितो हमरा गैस्ट्रिंग के बीमारी यऽ, गैस बनि जाइए चाय पियै छी तऽ। हम चाय नहि पीबा, चाय ताय नहि बनाबा। नहि, चाय नहि पीबह? नहि। अच्छा ठीक छै, तऽ अपन बाबू हम खाना निकालि कऽ लबै छी, खाना निकालि लै छी सबसँ नीक। गे, गे, अखन खाइए के आयल छलहुँ, कथी लए तू खाना निकाल? हम तोहर एक नहि सुनबह। हम खाना निकालै छी आ तू चुपचाप बैठ के खैबह। बस हम खाना निकालै छी। तऽ कमे लै है। हाँ हाँ, कमे। हाँ, कमे लै है। ठीक छै, जतबे तू कहबे ओतबे हम निकालि लै छियै। बुझल, हम कहिते रहि गेलियै हम नहि खायब, नहि खायब, तैयो हमर बेटी जिद कऽ के आब कहै खाना खाइए लए। अब की करबै, बेटी ओतऽ आयल छियै, ओनाहितो चलि जेबै तऽ की सोचतै बेटी जे बाबू आयल हमरा ओतऽ खेबो नहि केलक। माय, तऽ आगे के की केना प्लान छौ? देख बेटा, यदि कोई गाछ के काटे के हुए ना तो ओकर काते काते के छिलका उधेड़ लियल जाइ छै आ तेकर बाद ओ गाछ अपने आप कमजोर पड़ जाइ छै आ ओकरा यदि धक्का मारबी ना तो ओ गाछ खुद पे खुद गिर जाइ छै। तहिना ओ मौगी के छिलका उधेड़ लेवे के छै आ ई डंटा से 10 डंटा भोर आ 10 डंटा साँझ मारे के छै आ ऊ मौगी खुद पे खुद बाप के कान कान के फोन करतै आ तब ओकर बाप अपने आप हमरा लग अयतै दान दहेज लेके। अगर ओकर बाप दान दहेज लेके नहीं एलै तऽ मौगी के टपका दियल जैतै। फोन बाजै छौ? फोन बाजै छै। हेलो। हाँ माय, हम झुमली तरिया बजै छियै। गै झुमरी तलैया, गै गै, कोना कोना फोन कैले बाबू सोना नूनू हमर गै? माय गै, की कहलु, हम आ तोर जमाई अबै छियौ। गै, तू आ हमर जमे आबि रहल छै? हाँ माय। गे दैया, गे दैया गे, हमरा बड्ड खुशी मिलल गै। गै, इएह दिन के तलाश में हम छलहुँ कि हमर बेटी जमाई आबै आ हमर घर भरल पुरल रहै गै। गे माय, ठीक छौ, रखै छौ, हम अबै छियौ। अच्छा ठीक छै बाबू हमर, जुग जुग जिया। बौआ रे, रे बौआ रे। की? झुमरी तलैया आबै छौ। झुमरी तलैया आबै छौ? हाँ, जमाइयो राजा आबि रहल छौ। कहलियौ कि नहि होइ हौ तऽ मांस आ नहि तऽ मछली लिया, कियाकि हम अपन बेटी जमाई के खिलेबै, बढ़िया से खिलेबै, किया कि हमर बेटी जमाई आबैया तऽ मन करे कहाँ रखू कहाँ उसारू। कहलहुँ कि रे बेटा रे, जो जो तऽ जल्दी से हमरा लिया मांस चाहे मछली लिया। ये माय, आबऽ दही ने, सब कुछ व्यवस्था कऽ देबै, पहिले आबऽ तऽ बौआ, दही। कहलियौ कि नीक नुकुत बना के देबै बेटी जमा के, तब ने गुण गैतै, कहतै हमर सासू माँ कते नीक छै, कते नीक छै। ठीक छै माय, हम जाइ छौ मुर्गा मांस लगाबै लए आ तू जो घर में तैयारी कर ग। हाँ ठीक छै बेटा। हाँ, ठीक। बढ़िया ली है, गोट पर के ली है। दाय। खाना केहन बनल है बाबू? खाना तऽ बड़ सुंदर बनल है। कहलिया कथी लए एते धऽ देल है? कहाँ बेसी कनके तऽ देलियो हँ। जरा कनके तऽ कहलियो आबि कनके लगै है तऽ नहि तऽ कनके देलियो हँ। गे, हमे तऽ खाइ छी नहि। बाबू हो, एहि झोला में कथी है? जा दाय, देख बाते बाते में बिसरि गेलियो, तोहर ने साड़ी देलक, तोरे पसंद के चूड़ी ह। केता है की? हाँ, तोरा ई पसंद छलो ना? बढ़िया। कते सुंदर चूड़ी है। हाँ। कहलका हमर बेटी के पसंद या चूड़ी ल जइयो, आ साड़ियो ओहने देलक। आ साड़ी देखो। सही में बाबू के बड़ सुंदर साड़ी छै, बड़ सुंदर है साड़ी है। पसंद एलौ? हाँ। तोहर माय केना बुझैत रह हमरा बेटी के ई पसंद आबि जेतै? आँय, तोहर माय खरीदलक? ब्लाउज सेटे है ना? हाँ। अच्छा, हम पहनबे एकरा, सब सेटे लगा के पहन। कहलियो कि एक दिन तू ई साड़ी आ चूड़ी सब पहिर के अयतह नहिरा, ताकि माइयो देखतह तऽ कते खुश रहितह। आँय। हाँ बाबू। आई हाँ एक बेर। जरूर एबा, जरूर एबा हम। देखो, कनि भात लेना आबै छी हम, भात कनि लेना नहि आबै छी। नहि दाइ, एखन पढ़ले एखन कथी लए देबौ? कनि के लेना आबै छै ना? नहि गई, बात ही नहि। तो एक तऽ हमरा खायके इच्छा नहि चला, तैयो तू जबरदस्ती हमरा खिया रहल छै। अच्छा, माय सब केना है तऽ? मैं तऽ तोरे याद कर। माय के आब तऽ मन तन खराब नहि ने होइ है? आइ गे, बड़ बीमारी के कोई फटेकाना छै, कखन आबै नहि आबै है कर। आँय? एक दिन तऽ एना नहि तोहर माय बेहोश भऽ गेल छलौ बीपी के लए के। की कहियौ दाइ, हम खेतिए पर छलहुँ। बीपी के दवाई ध्यान ध्यान से मम्मी के खियावल कहियो। उएह बीपीए के लए के लो भऽ जाइ हो से साफे लूज भऽ जाइ हो। ठीक छै। दैया के दैया, आइ हमर बेटी जमाइ आबै है आ जाइ छियै मोगिया के कहबै हमरा बेटी जमाइ ला नीक नीक सामान सब बनो आ हमर बेटी जमाइ नीक जकाँ खैतै। दाइ गे दैया, गे दैया, ई भिखमंगा के बेटी हमरा आवे से पहले अपना बाप के बुला के आ तरुआ भुजुआ खिला रहल है। के ताई, के ताई, अरे पर चट्टा, जब तोरा तरुए भुजिया खाए के छलो तो अपना गांव में तोरा उपाय नहीं हो खाए पिए के, जब बेटी हियां आबि गेले तरुआ भुजुआ खाए ला। आँय, अगर तरुआ भुजुआ खाए के शौक छौ ना तो हमरा घर में काम काज कर नौकर के तरुआ भुजुआ रोज देबो खाए ला। पर चट्टा कहीं के। माय माय, तिनका सामने हाथ जोड़े छे, हमरा साथे जे केलखिन से केलखिन, लेकिन हमर बाबू के तऽ बेइज्जती नहीं करती। हमर बाबू तऽ, हमर बाबू के तऽ कम से कम लाज लाज करती। बस बेटी, बाजै दियौ हिनका, बाजै दियौ, जते बाजै छथिन हिनकर अधिकार छै, कियाकि बेटा वाला छथिन ना, आ हम तऽ बेटी वाला छी। बेटी वाला के अगर 10 जुत्तो मारते ना तऽ हम बर्दाश्त कऽ लेब, कियाकि बेटा वाला छथिन, ई मारि सकै छथिन, ई बात कहि सकै छथिन, हिनकर अधिकार छै। हो रे बुढ़वा पर चट्टा, अगर लाज शरम होइतो रहे ना तो थरिया में बैठ के नहीं खाइते रह, निर्लज्जा नहीं तन। निकल जा एतऽ से, दफा हो जाओ, एतऽ पर तोरा रहै के कोनो अधिकार नहीं छौ। आ साथ में जाइए तो अपना बेटी के लऽ के जाइए, समझली ना? हमरा लग आबै है बात करेला, बेटा वाला छै, 10 चपलो मारते तब बर्दाश्त कर। आ तू के तू तू तऽ लाज शरम धो के पी गेली है। तोरा नहीं तो दोसर के जो दुख देती रहा ना तो कहियो ने जहर खा के फसरी लगा के मर जेते रहा, लेकिन तूहे छे जे एते दुख बर्दाश्त करके घर में रह रहल छे। उठ तो उठ, बहुत सहन कर लियो, बहुत दुख सह लियो, लेकिन आब नहीं, आब तोरा घर से जब तक नहीं निकालबो तब तक कोनो चारा नहीं हो। उठ निकल घर से। समझी निकल। समझी समझी, अहाँ के हम प्यार पकड़ै छी समझी, हमरा बेटी के साथे एते अत्याचार नहीं करियो आप, हमरा बेटी के नहीं मारू। ओए, हमर गोर की पकड़ा, हमर गोर की पकड़ा वहाँ। ओए, जब अहाँ के एते गलती के एहसास रहित रहे ना तो अपना बेटी के दान दहेज देतिए रहा ना कि फ्री फंड में भेज देलिए हमरा घर में। ओए देखियो समझी, एमे गलती हम केने छी, हमर बेटी नहीं केने है। अरे जे सजा दै के या हमरा दिया, हमरा बेटी के नहीं दिया, हाथ जोड़े छी। तो अरे जे अहाँ के हम गचने छी, एकेटा इएह गलती नहीं केलिए कि गच के अहाँ के बेटा के मोटरसाइकिल नहीं देलहुँ। वो हम व्यवस्था कऽ के हम कतौ से हम व्यवस्था कर कर्जो महाजन उठा के हम देब, अहाँ के दऽ देब। अरे जे जे सामान सब छूटि गेल ने सब हम व्यवस्था कऽ के दऽ देब। कहिया कहिया देबै? जहिया हम टिंगा बिदर फुलबरिया चल जेबै तहिया हमरा देबै दहेज? आँय, अखन जिंदा में तऽ अहाँ देबे नहि करै छी आ मरला के बाद, ताहि दुआरे आब हम एक रति दुख नहि बर्दाश्त करब। माया झुमली तलैया गे, हमर सोना गे। पाहुन गोर की लागै छी, करेजा में सटि के गला मिलू, गला मिलू। हाँ, जीते रहू, जीते रहू। कहलियै गै दाय, गे दाय, हमर पाहुन केहन कारी लुआट भऽ गेल छै गै। आँय, आ तू गे दाय, गे दे, गे दे, केहन सुखा गेली, टटा गेली गे, खाय ला नहि दै छथुन पाहुन? गै माय, दही है हम अपने। अच्छा, एने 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 बैसे तक बैस पाहुन। हाँ, आओ, बैसू ना। कहली कि हमरा बेटी के खाय पिए ला नहीं दै छै, देखियौ तऽ हमर बेटी केहन कारी खुटखुट भऽ गेलक, सुखि के लकड़ी भऽ गेलक। हमर बेटी जे नहिरा में आबै तऽ खा के चर चटक बन के जाय। अहाँके उपाय नहीं है जे हमरा बेटी के खिलेबै पिलेबै यौ? भरि दिन खाइते रहे तऽ बकरी जी करी मुंह में लग गेल, नहि मोटाइ छी तऽ की करू? अच्छा कोई बात नहीं, पाहुन नहीं दै है तो तू हमरा एको बेर फोन जे करते रह तऽ 50,000 की 50,000 रुपया पठा देती रह, आ बढ़िया से हमर बेटी के खिलैती पिलैती रह अहाँ। आँय? माय आबै अयली तऽ खबी पीबी तऽ मोटा अच्छा जेबै। मोटा जइहे, खैबे पीबे तब ना मोटेबे, तब ना हुबगर होबे। बाबू, हम तोरे कह केना के रहू ओहि घर में? हम केना के रहू? हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है। दिन रात के यह है, सब दिन के यह है नौटंकी हमर सास के। अब कह केना के महल में रहू हम? बेटी, चाहे विधि राखे राम ताही विधि रखे। ओ पर चट्टा बुढ़बा अखन तक बेटी के लेके गेले हन नहीं। हम तो सोचलिए कि तू बेटी के लेके चल गेल होबे। ये तो शुक्र कर कि हमर बेटी जमाए आ गेलो, नहीं तो तोरा अखन तक मुड़ी पकड़ के दुनू बाप बेटी के औला से बाहर कर देतियो रह। लेकिन ई मत भूल, अखन जंग जारी रहतो, समझ जो। निकल एता से धोछी कहीं के। एक बात पर नहीं सुनत रही, एक बात पर नहीं। अखन तो थत्थर नहीं सुनैये, थत्थर नहीं सुन रहल है। एना नहीं सुनबे त मुड़ी पकड़ के बाहर निकाल देबो। निकाल एता से। समधिनी, हम रहै ला नहीं एलहुँ, हम जा रहल छी, जा रहल छी हम। त जाउ ने त एता की कर रहल छी? हम एतऽ घर बाने नहीं एलहुँ। हमरा घर नहीं बनवावे के अहाँ सबसे, भिखमंगा सबसे, भिखमंगी सबसे। दाई, की करबह, अब तोरा किस्मत में इहा घर में लिखल चला तऽ कनाहितो के तऽ तोरा दुख सुख काटि के तऽ अब इहा घर में रहे पड़ता। ताहि दुआरे दाई, तू हिम्मत बना के रही हो, हम चलै छियौ। बाबू, पाहुन, लिया आमलेट खाओ। दाई गे दही पाहुन के छड़ा छड़ा के, आ तू हो खो आ पाहुनो खैते आमलेट। ओने घुसकू त पाहुन कनी हमरा बैसे दिया। कहलहुँ माय, हम खाइ पियै लए नहि आबै छी। कहलो पाहुन, केहन भऽ गेलौ अहाँ, केहन सुखा तुखा गेलौ। ताहि दुआरे कहै छी, अहाँके साला गेलक ह मुर्गा लिअ, लाबे ला। खाउ न। आ मुर्गा जे लेके अयतै ने तऽ दुनू जमा जमा के आ बेटीके मुर्गा बना के देबै कि हमर बेटी खैतै तऽ हुबगर होतै। खाउ खाउ खाउ। माय, खाउ, कहलहुँ पाहुन। हम खाइ पियै लए नहि आयल छी। तऽ पाहुन कथी करे ला आयल छी? एगो काम से आयल छी। कोन काम से? एनी चलू, कहै छी। एनी चलू। कहलहुँ हम काज पर जाइ छी साइकिल लऽ कऽ, हमर टांग दुखा जाइया। हम कहै छी एगो एजेंसी से हमरा बाइक निकलवा दिअ। पाहुन, अहाँ केहन बात कहि रहल छी? अहाँके हम कतऽ से एजेंसी से निकलवा दू मोटरसाइकिल? अरे लोन पर निकालि दिअ। अरे हमरा पाइ कौड़ी नहीं यऽ जे हम अहाँके मोटरसाइकिल निकलवा दू। हम तऽ सोचले छलियै कि हम बेटाके बियाह कर लियै, दहेज में देतै मोटरसाइकिल तऽ अहाँके दऽ देती रह, लेकिन हमरा देबे नहीं करके तऽ हम कतऽ से दू अहाँके? अरे बुढ़ी, तो मैं तुम्हारे बेटा का ठिका लिया हुआ हूँ। पाहुन, घोर लागै छी अहाँके। हल्ला नहीं करू, हमर पुतहु सुनि जेतै। बाइक निकलवा दे वरना तेरी बेटी को मैं छोड़ दूंगा। पाहुन, हमर बेटी के नहीं कुछ करू, नहीं कुछ करू हमरा बेटी के। My, अहाँ एनी आ तो तू। की की भेलो आब तोरा? की कहियो my, हमरा चार चोरी के मार मारियो तोहर जमाई कोई अकला कर पैया। स्थिर से बजना, भौजाई सुन लेतो। भौजाई सुनतो तो हमरा उलहन परतर देतो। कथी कहिए तो अपना मतार से 1 लाख रुपया हमरा लाइब दे, नहीं तो तोरा दुख देबो, तोरा गर्दन काट के मार देबो आ गाड़ देबो धरती तोहर निया। के सुने? तूहे सुने छी ना, तोरे पता हो ना कि नेमहान तोरा मरे हो। ताहि दुआरे नेमहान मारबो करतौ तऽ कोना में जाके कान लिए, खींच लिए, लेकिन आवाज नहीं आ निकाल। दुनू गोरा भौजाई वही मकसद से अइलो, पैसा लागियो, मोटरसाइकिल लागियो लुआ। चुप शांत रह, भौजाई सुनतो तो हमरा उलहन देतो। गे क्या गुंदुन गुंदुन हो तेरे दोनों में? नहीं कुछ हो, कहाँ कुछ कुछ नहीं ए पाहुन। बुढ़ी, तू इधर आ, तू इधर आ, तू इधर आ। की भेल, की भेल माय गे? बाइक देगी कि नहीं देगी? हे, केहन काम करै छी? हमर पुतहु देख लेतै तऽ हमरा उलहन परतर देत। ताहि दुआरे मारे के है अहाँके तऽ कोना में लऽ जाके मारू। हमरा जते मार मारे के, जते चप्पल मारे के है मार सकली। कोना में चलू, कोना में चलू। नहीं, मैं यहीं पे मारूंगा, मैं यहीं पे मार तो तैयार तुम्हें भी तैयार। मारूंगा, तुम्हारी बेटी को भी मारूंगा। पाहु, जे दुख देवा का हमरा दिया, लेकिन हमरा बेटी के कोनो दुख नहीं दू। कथी के हल्ला भऽ रहल है कतऽ? हाँ, पुतहु हमर सुन जेतै तऽ बोल, कहतै, बाइक देगी कि जमाई बाइक देगी कि नहीं देगी? बाइक कैला तू हमरा चुप हो जा वरना इधर फेंक दूंगा तेरे को। पाहु, छोड़। बाइक देगी कि नहीं देगी? कहाँ से हम दू बाइक? कहाँ से दू हम बाइक? से चुपचाप जल्दी से बाइक दे दे मुझे, बाइक दे दे। कोना में ले जाके तू हट ना, तू इधर जा ना, तू हट ना। तू बोल बुढ़िया, बाइक देगी कि नहीं देगी? पाहुन, अस्थिर रहो, अस्थिर रहो। कोनो काम जे हम करबै तऽ दिमाग अस्थिर कऽ के ई बाइक। बाइक चला हमरा मारै छै। तू चुप चुप। पाहुन, हमर चुप। बेटी के नहि मारू, हमर बेटी ए बुढ़िया, इधर जाना तू। एकरे कहै है भगवान फल दे है, जेहन दोसरा साथे करते ओ। देखै छी तू एटा कथी करै छी, कथी करै छी? साय बहु है तऽ झगड़ा नहि कर, झगड़ा नहि कर। तू कथी देखे लाबै छी? हैं? हम देखला कथी अबै छै, हल्ला सुन के तऽ जो ने, ओने जो, ओने जो। आबैया देखे ला, हल्की फुल्की मारै है। बढ़िया कर हिनकर बेटी के मारे है। बा लाठी खोचार देब हम। खोचाइत रहल है हिनकर बेटी के, केना मारे है के दमाद। बढ़िया है, भने मारो। बोलबे तू। सबटा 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 हिनकर पड़े है। कते हमरा तरपाबै छथिन, कते हमरा बाप के बेइज्जती करै छथिन। आँय, जादा बोल ना। हमरा सताइथिन ना, ओते हिनकर बेटी मारि खेतै। दाइ, हमरा ओते बेटी के मार देलक, बेटी के मार देलक। गाय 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 यौ केना पाहुन, बोलेगी? अहाँके गोर लागै छै। एने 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 तू मारे तो मार तो बड़ गाल दुनू फुला देलक। कहाँ मारलक? एको चप्पल मारलक? एने के क्या, एने के क्या मारलकै या? बढ़िया है, बढ़िया है। दमादो सब मारि खो, बेटियो सब मारि खो। बड़ तू हमरा मार ले ना, खो आब ले। पाहुन कहाँ मारै छथिन? पाहुन प्यार करै छथिन हमरा से। हाँ, पाहुन नहीं मारै है पाहुन। हम देखै छियै कि पाहुन मारै ए बुढ़िया, बाइक देगी कि नहीं, बोल ना पहले। पाहुन, कोन बाग के भूत चढ़ल अहाँके? हाथ हटा के रख। पाहुन, दहेज लेना दहेज देना कानूनन अपराध है। कौन सा अपराध है? कानूनन अपराध छै। हम जब हमरा बाबू के बेइज्जती केलखिन, ई हमरा बाबू के एते खाना पर से उठलखिन, थारी हुनका आगू से छीन के फेंक देलखिन, एते बेइज्जत केलखिन जै दहेज के कारण, की ऊ अपराध नहीं छै? दोसर से लै में हिनका बड्ड मन लगै छै। हाँ, जब अपन बारी एलै दै के दहेज तऽ कानूनन अपराध छै कहाना नहि? कानूनन अपराध सिखबै है तब दोसर के ही अपराध। माय शरम करथि। जै दहेज के अपराध कहै छथिन, वेहा दहेज के खातिर अते शोषण दमन हमरा पर करै छथिन। कनिको लाज नहि होइ छन? अरे हम हिनकर बेटी दाखिल छियै, लेकिन हमरा कहियो अपन बेटी नहि मनलखिन। सब दिन हिनका my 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 कहि कऽ हम आगे पीछे करैत रहलियै, लेकिन हमेशा ही हमरा मारैत एलखिन। यहाँ तक कि हमरा जान से मारे के सोच लेलखिन ई और हिनकर बेटा मिल कऽ। आखिर कोन गलती के कारण? उ दहेज के खातिर, दहेज के खातिर। अरे कथी पर हिनका दहेज देतै? कथी पर? कि पक्का वाला घर छै तै पर दहेज देतै? पक्का वाला घर छै हिनकर? आय देखिए, हाँ, हमर बाबू सोचते हमर बेटी सुखा खुशी आवेला तै दुआरे दहेज देतै, कि हिनकर बेटा के सरकारी नौकरी छै तै पर दहेज देतै? शरम करो कन के। केना हिनका छाती फटले, केना छाती फटले जब हिनकर पाहुन हिनकर बेटी के जब मरल कहिया तो हिनका कते दर्द भेलन, कते। तेनाहिते जब हमरो मारे छथिन ना और हमर बाबू माय के पता लगे है तो हुनको एहने दर्द होए जेहन कि हिनका भऽ रहल छै। लेकिन नहि, दोसर के कनिको ख्याल नहि छै हिनका कि दोसर के कतौ दर्द होइत हेतै, कि केना कते बेइज्जती के सामना करऽ पड़े है। ओ दहेज के खातिर हमर बाबू केकरा केकरा सामने नहीं हाथ फैलावे है कि हमर बेटी ओतऽ सुखी रह, दहेज दऽ देबै। तऽ गरीब बाप के बेटी छी हम, आ से हमर बाबू के चाहलखिन नोच नोच के खा लू, नोच नोच का। माय, की भेलो? फेर मुंह लगल को लायक के लाठी में कपार फोड़ दै छियै। कुछ नहीं करे के है। आइ कन्या बहुत बड़का बात सब बाजि रहल है। शांत रह बेटा, शांत रह। कपार फोड़बे हमर, ले फोड़ दिया, कपार फोड़ दिया ना। मर्द कहीं के नहीं। तन अगर अहाँ के मोटरसाइकिल चाही ना तो अपना कमा खटा के लीती, अगर मर्द रहती तो। लेकिन नहीं छी तो मौका मौका छी। देखिए, बस औरत में हाथ उठा सके छै, ऐसे ज्यादा कुछ नहीं। अरे असली मर्द छी ना तो मर्द से भीड़ के देखाओ, तब अहाँ के बुझब कि मर्द छी अहाँ, नहीं तो बुझब हाँ मौका छी, छक्का छी अहाँ। अरे असली मर्द तो वो होय जे कि एक मर्द चला रहे ना कि औरत पे हाथ उठावे है। अरे औरत तो नहीं तो अबला नारी होय छै, ओकरा पे की शोषण दमन करबै? ओ तो नहीं तो घर द्वार से परेशान, काम काज से थकल हारल, हर चीज औरत झेले है। लेकिन ना, फिर भी तो मर्द औरते के तरपेते, उनके बस शोषण दमन करते। अपना ताकत दिखावे के तो जाओ कमाओ खटाओ ढंग से, और जे भी शौक मनोरथ पूरा करे के अपना कमा खटा के करो, ना कि दोसर पर आस रखो कि हाँ हमरा ससुर से दहेज मिलत तब ये चीज ले, सासुर से दहेज दे तब उस चीज करब। अरे शौक है तो अपना कमा खटा के करू ना, अपना कमा खटा का। कहली नहीं कमाइत नहीं अपना। आ खाली हमरा मारत, हमर बाबू से दहेज मांगत। गे माई, जना तू आई भौजी के दुख दै छी ना, तेना हमर सासु दुख दै है। सब तोरा कारण से भौजी के निक से रखती, बेटी जी का रखती ना, तै नहीं का दुख होइत है, यानी हमरा दुख होइत है। सब तोरा कारण होई हो। तू खाली पाप कर के सजा मिली हमरा। तू क्या छी भऽ गेल के हम एको रति नहीं सोचे छी। ओते सुंदर भौजी हो देखे त बहिन जा जी खाई देखी त तू आय। कनिया, कनिया, हमरा माफ कऽ दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हमरा पाप हमरा बेटी के कहिया रहल। हमरा पाप जते अहाँ पर हम जुल्म कैली, अहाँ के सतैली, ते हमर बेटी के हमर जमा दुख दे रहल है कनिया। लेकिन हम अहाँ के दुख देली है, तकलीफ देली है, लेकिन आब हम अहाँ के कोनो दुख तकलीफ नहीं देब। आइ हमर अहाँ आँखि खोलि देलहुँ, आँखि खोलि देलहुँ। आब हम ऐसन कोनो गलती नहीं करब जाहिके वजह से अहाँके तकलीफ होय। तैं कहै छी कनिया, हमरा अपन गलती के एहसास भऽ गेलक, हमरा माफ कऽ दिअ कनिया, हमरा माफ कऽ दिअ। हमर पैर पकड़ के हमरा पर पाप ने चढ़ावत ही। हमर माता के समान भेलखिन, हमरा से बड़ भेलखिन, हमर पैर पकड़ के हमरा पर पाप ने चढ़ावो। काली पाहुन, अब हम सुधर गेलियै। हमरा बेटी के कोनो दुख तकलीफ नहीं देब, हमरा बेटी के खुशी खुशी राखब। अरे माता जी, मैं तो आपका आँख खोलने के लिए ये सब कर रहा था। जब मुझे मेरे गांव में पता चला आप भौजी को इतना दुख तकलीफ दे रही है, तभी मैंने आपके बेटी के साथ यहाँ आया और ये सब किया। आप अपनी बेटी से पूछ लीजिए, मैंने तुम्हें कभी मारा पीटा? नहीं ये अहाँ तऽ हमर सोना घर वाला छी। नहीं ये अहाँ हमरा किया दुख देब? हाँ? तब ई सब डरामा हमरा आँख खोले के लेल कलिए अहाँ सब? हाँ। पाहुन, पाहुन, अहाँ के चरण कतऽ? नहीं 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 नहीं। अहाँ के चरण हम छुअब। अरे चरण तो हम हिनकर छुबे, कियाकि पति होय के नाता हम ओकरा कहियो नहीं निभेलिए। पति होय के फर्ज हम कहियो नहीं निभेलिए। सब दिन दुखे दुख देलिए, दुखे दुख देलिए, कियाकि हम कहियो नहीं एकरा अपन पत्नी मानलिए, कहियो नहीं पत्नी मानलिए। लेकिन आइ हमर आँखि खुलि गेल। आइ से हम कसम खाइ छी कि हम अहाँके कहियो दुख तकलीफ नहीं देब, कहियो दुख तकलीफ नहीं देब। हमरा से माफी नहीं मांगो, अहाँ माफी नहीं मांगो। अरे हमरा खातिर तो सबसे बड़ी बात यह होते कि अहाँ कम से कम सुधर जाओ, सुधर जेबे अहाँ ना, ऐसा बड़का बात हमरा खातिर और कुछ नहीं भऽ सकै है। लेकिन हाँ, अखनो हम अहाँके माफ नहीं केलहुँ। माफ अहाँके हम तहिए करब जहिया कि अपना कमाई से अहाँ घर में मोटरसाइकिल लऽ कऽ एबै, अपना कमा खटा के घर द्वार बनेबै, तहिया जाके माफ करब, अखन नहि। आइ से हम मेहनत मजदूरी करबे और हम अपना कमा के घर बनेबे, मोटरसाइकिल आनबे, पूरा परिवार चलेबे और अहाँ से दहेज तो दूर के बात, अहाँ से एकटा पैसा तक नहीं मांगब। और जहाँ तक हम कमा के अहाँ के देब और सब शौक श्रृंगार अहाँ के पूरा करब। एक अच्छा पति बन के देखब, अच्छा पति। बस ऐसे ज्यादा हमरा और कुछ चाहबो नहीं करे, ऐसे ज्यादा हमरा कुछ चाहबो नहीं करे। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, सरकार के लाख कोशिश केला के बाद भी दहेज प्रथा अपना समाज से नहीं बंद भ रहल ये। बहुत ही शर्मिंदगी के बात है कि दहेज के कारण नहीं जान कतेक बेटी के रोज जान जाइए, कतेक फांसी पर लटकै छै, कतेक के जहर खुआ के मारल जाइए, कतेक के झरका के मारल जाइ छै। लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। अहाँके अगर जे भी शौक पूरा करऽ के हुए अपन कमा खटा के करू। और सासुर के बदौलत बहुत आदमी बैसल रहि जाइ छथि, कमेबे नहि करै छथिन कि हमरा सासुरमे गाड़ी मिलत तखने जाकऽ हम रहब, सासुरमे हमरा ई मिलत तखने जाकऽ रहब। सरकार जेनाहिते अहाँके अपन बेटी यऽ तेनाहिते ओहो केकरो बेटिए छै, ओहो अपन माँ बाप भाय बहिन सबके छोड़ि कऽ अहाँके घर आयल हन, ओहिसँ बड़ा दहेज आओर की हेबाक चाही। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह अपील करै छी कि दहेज प्रथा अपना समाजसँ मिटाउ, दहेज मुक्त मिथिला बनाउ। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल वीडियो देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।